बकली बिल बल घात बने जल में तैथान आले पोखली दिल पल घात बने जल में बैठान चल काता दीप जले बई चल काता दीप जले बई कल बई जय जय काल छाती मैया हे अलग रे कले जी मैया हे अलग रे कले जी ए बउआ किया ते उमकै छै जल्दी जल्दी कर ना चल ना सवेरे सकाळ साँझ पड़ गेल जल्दी जल्दी घाट बना ना घर नहीं जाके छौ जेबे कलवे ले पटना ले हां ए भाई की कहले छी पटना पानि पछनै पड़ने बै पानि पछियौ हां बाप रे अलुआ रे चच्चा ला तो पार्टनर तू कहै छी है तोरो एको रात ज्ञान नहीं है धिया पुता के पार्टनर बना बच्चा छै त की करबी चच्चा लगबा नहीं से धिया त चच्चा लगबे चच्चा भतीजा चच्चा में तू आ हमले एते त है का नाम एते को छै तैयार बाप दादी वक्त थी करे करे वक्त थी ये नहीं देखे साँझ पड़ गेल है गल कखनी घर जेबा कखनी नहीं बाप कहलियो बेची बाजे नहीं हमला अपने पुलाई चमकाबै किया घाट के अरे अरे खम्भा बना दे घेरा रखला बढ़िया वाला हां बनेबै बनेबै खम्भा बना दिए घेरा रखला हो गेलै की हैया माइक सब निकालै छै पोखरि में अपने हिस्सा नहीं कहलिए हमरा के हिस्सा रे बउआ चुनालाल ओ चचा एगो बात कहियो हां प्रोग्राम नहीं करबा कहबै छठ पूजा में अरे चंदा हो के हैया कहीं ना प्रोग्राम के अध्यक्ष जे होकर हैया धौआ छो पहिले त प्रोग्राम करबी ए केते के धौआ खाली पैसे ला मरे छ पिछला घरे 500 रुपया ले तू लड़की ले रहा छल तक ना अरे नहीं चल हम अपना जेबी से रुपया भरा पिछला बार जे गेले ई बार छोरा धूमधाम से पूरे गांव में 5000 रुपया देवा ऑर्केस्ट्रा के हमरो चलो लिया हो 2 दिन बचले छठ के अखन तक घाट लिपने पतले नहीं छे आइए घाट त छेकनाइ तो नहीं छै केकरा पर में जेबे लिपै ला केकरा पर में छिटा रखबै छै ये बहिन घाट कहां छेकले छै ना छिल छाल कुछ न कलिए या अहाँ के पता य जब हमर मर्दवा रहै छलै त सबेर सकाल घाट छेक क छिल उल क रख ले छलै हन आय आ से एहि बेर बजर खसुआ हमर नहीं आले हन त हमरो घर वाला त बाहरे रहै छथिन बीकानेर में ओ रहते रहे हमरा टेंशन नहीं रहते रह घर एते नहीं जब घर में मर्द पुरुष रहे त घाट उठ के टेंशन नहीं रहे मोगी में हर के हां से त सही कहियो बात बोलै छी ना अहाँ। अखनी केकरा घाट पर में जेबे निपै पोते ला केकरा घाट पर में छिटा रखबै कहली की चलू ना कोई होते त ओकरे पोल्हा उल्हा के ओकरे से छिलवा उलवा लेब आजकल के लोग सब बड़ चतुर रहै है के की बात करै छी कथी पोल्हा लेबै चॉकलेट दऽ के धिया पुता है तैयो कोशिश लेकिन करबै ना न अगर कोशिश नहीं करबै त छिटा कतऽ रखबै वएह तऽ किया बात के छै। छेकने नहि छै दुए दिन छठि के बचलै हां तै दुआरे गे दैया गे घाट सब ने पाई पताई भऽ गेलै आय ए चुनल बउआ मंगरवा बउआ सब ने पाई पताई भऽ गेलै आय गे माय गे अतऽ सब ओतऽ हर जगह सर सफाई भऽ गेलै सबटा कऽ लेलकै साफ सफाई आय पूरा साफ सुथरा हम सब कऽ लेलियै अच्छा अच्छा बड़ नीक वाला काम केली बड़ नीक वाला मर्द पुरुष के काम कोन है 10 दिन पहले से आयल घाट तट के छिल्ला छाला लिपला पोतला मौल के मेहर तो घर के काम काज अरे करके। 7 गो हमर दियाद है तो हम करब तर के हम नहीं करब तो क्या करते हमर 7 गो भाई जे 7 गो घैला जे रखते तो हम घर नहीं बनेबै एकदम सही बात एकदम सही बात ए भौजी आपको छाप करना है तो घाट के वही काट कलिए देखते नहीं है छिला हुआ है इतना दुलता गदिया गदिया कहीं साफ करना है तो उस घाट के वही पार करिए अब वो तो हम कहिया जेबे करेला ये बहिन की ये बहिन एकरे चारू के पटाओ ना आ केनाहू पटा के एकरे सबसे काम करवा लिया ना देखै छी ना सबटा छिल छाल लेने है अच्छा केना तक दिमाग लगा के घाट पर चाची तू जल्दी यो चुनलाल बउआ यो सात गो दियाद लए कन देखै छियै यो चुनलाल बउआ सुनू ना त अब बड़ नीक केली बड़ नीक केली कि ऑयल फल से घाट छिल छाल लेली है यहाँ त चाहे छले गांव घर में लड़का सब कैला रहै है यह सब ला ना के अरे चली बहिनी जब चितला हम अपना ला केने छियै ऑयल फल कि अहाँ दुआले केने छी हमरा अपने है कन दो छी दियाद त दो छु दियाद यहाँ पर कहबै कि अहाँ दुआले हम छाप केलू बउआ तेहन वाला कलैया तेहन बात नहीं छै देखियो अब हमहू सब त गांव के भौजी लागब नरो से पड़ोस के त हम सब कतऽ जेब ए कहता नहीं है नर ले जल आपे पुला दियल जेबला पहिल हम एकरा पटाबै छी अहाँ चिंता नहीं बात चलैया यो चुनलाल बउआ ए आजकल सुनू ना कहली कि हमहू सब त अपने भौजाई छी, कोनो आन थोड़ी छी, अपन खून छी, अपन दियाद। दियाद के फर्ज की है कि दियाद के मदद करे के। हां, ओकरा के तकर में छोड़, अपन काम कर। ये जब ये बौआ। हां लाल कोई कंकी ये ना हम लोग हाथ ल दियो ना। कतऽ चलली है? कनी हमर ए, बात तऽ ए, सुन। तोरा पटी वाली हमर बात तऽ सुन। ए, सुन ना, हमर बात सुन। अब की? सा रहे अब पूना आ घर में बैठ के बजावे चान झुनझुना। एको बार एले बिनसर सा अब छिलेला अब निपुल आएले एको बार। ये बौआ, दू दू गो झुनझुना दऽ के चलि गेलै तऽ ओकरा बजाबे पड़तै ना, कतऽ फेंक दिया? त जाओ ने, बजावत रहो। क्या ढाल पे एले हम गिरथाइन बोले खतया गुदाम हाँ। अपने लाया मोगी उदाम यौ मंगल घर बबुआ, में। हाँ, कहली, एको बोली हम मर्द यो ने पुरुष होया के तन चाची हम घात छाप के आबै छी। अइयो। भेलै। अहाँ सबके कह के मतलब कथी? हम कसम चलि जाबिया, मौगी मेहर छी। अहाँ सब अगर छिल छाल देलियै आ तऽ दूगो छिटा राखि लेबै तऽ कथी भऽ जेतै यौ? हाँ, ए, जरूरी नहीं नहीं खाते है। छियै ये। सात गो सिक्का हमरे सबके रहते, सात गो घैला रहते। हां, जब घर नहीं होय वाला है तब जे बौआ, केहन बात हमरा घात पर जाइकलू, केहन हमरा भात के केहन बात करै छी या बौआ? पुरबारी भीड़ पर चल जाओ, पुरबारी भीड़ पर। आ वो नहीं तो यही भात है। खालिए है। तब ना। तो खालिए। हाँ, वो नहीं वो जाके छीन लो। खालिए है। जाओ जाओ। ठीक। एला हर कॉल घर पे गिरा के बने रहा हम बनावे। ए भाई, चला चला चला, जल्दी चल छिला। क्या हाल बात है? चले यार। क्या हाल धाल काय नहीं कान क्या क्या हाल हाल है? क्या नाम हो जाए के छे ये बोला। बड़ी बड़ी बात। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अहाँ सब नहीं हमरा आर के छिटा रखत, कोई बात नहीं। अहीं सब करू पूजा पाठ। अहीं सब करब, हम सब नहीं करबै। की होतै नहीं करबै छठि पाबनि? यहाँ सब फैल से छठि पाबनि कर दे। चलू। अपना सब घर नहीं कर चलू। पाबै। नहीं करब, रहते अपन यहाँ सब फैल से सकेत भऽ गेलक अपना सब कैला से। नहीं, छोड़ दियौ। बोली बहिनी, ई दुनू तऽ चलि गेलै मौगी बुझा। ई बात के चर्चा करे के चाही। हो मन छुका चाचा। की बोलो बुआ? हो हो मंगलुआ चाचा। की बात? एने छुना, एने छुना, एने आबा। की बोलो? कहलिया। हां। देखा, अपना छप छठि करबै, आइ दुनू मौगी नहीं करतै तऽ की हेतै? केहन मन में हेतै? आइ तोरा- देखा, काने चलि गेलै बेचारी दुनू। तो जा दी, जा दी। तोरा कर की बुझाओ रे? देखा, हैं? की मन में हो तोरा? देखा, अपना सब छठि करबै आ उ सब नहीं करतै तऽ केना हेतै? ई नहीं नीक भेला, नहीं नीक भेला। बाप तो के आलुआ, छी तू। हैं? सूर्य के पूजा से हम सब लागल छी। एते जंगल छले, हाँसू लऽ के काटली, तकर बाद दूबि छिलली, भिंडा बनेली। हैं, घर में के सुतल हैं। एले ने एको बार? अरे, एले एको बार घुमि अरे कऽ? मनसुखा भैया, शांत रह, शांत रह। किया तू घबरा रहल छ? छै बात। जब एते गोरा अपना आर के साथ मनेबे करते छठि आ दू अरे गोरा जनैते 28 गोला कलबे करै छै, छिता लखबे करै छियै। हाँ। तऽ दू गो छिता और बढ़ि जेतै तऽ की भऽ गेलै? सही किछु भऽ जेतै, बच भऽ गेलै। केकरो दिल किया तोड़बा? देखा तऽ, नाराज होके नहीं ना जाए के चाही। केकरो नाराज नहीं कऽ के बोलल नाराज जाए। भऽ के चलि गेलै। देखा तऽ, जा रहल है नाराज होके। बात सही। ओकरो दुनू के कहि देबै, ओकरो दुनू के कहि दियौ। बुला तो दुनू के। चल। ओकरो दुनू के बजा लै छै। चल। आबै एते छिता लागि लेतै छठि पबनी। ये चौरा पट्टी वाली। ओ सब बुझाय बजाबै छै ने अपना सबके। कोनो बात नहीं, बजबऽ दियौ, छोड़ि दियौ। नहीं जेबै। भौजी ये। सुनै छथिन आवाज? ये चलो पति वाली भौजी, ये बम्मा पुल वाली, रुक रुक रुक। किया रुकू जा आब? रहल छी। आइ किया रुकू हम सब आब? अहाँ सब तऽ कतऽ निकल कि जाओ, एहिला नहीं रखऽ देब छिटा छठि में। नाराज भऽ गेलियै? हम लाल छी। हम सब नाराज किया होब? हमरा सबके घर वाला नहीं ने है, नहीं ने घर दुआरे बनल। भैया भैया नहीं फायदा रहले उठाबै तैसे की? अरे हम सब छी ना, हम सब दियोर के किस काम के हैं? हाँ। अच्छा चलो, कोई अरे बात नहीं, देवल छोड़ो, छी हटाओ। ने ये। हटा हटा। अरे नहीं है तो की बगल है, हम जब छी अहाँ के घात छाप कऽ के लखने छियै। सही। अरे हम अहाँ मीठा मीठा बात बजै छी आ तखन हमरा सबके झजार के अहाँ से भगा देली आँय? आ जा दियो। अरे काम करते करते तामस ले हट जाए हमरा सबके। सुबह से गलती खटे भऽ छी। गेलै। जाओ घर। माफ भौजी, कऽ दिया। गलती भऽ गेलै। अरे हम जब छठि पबनी करबै, अहाँ नहीं करबै तऽ केहन ठीक मन में नहीं हेतै? लगते, सही आई बात। ठीक अरे बात अहाँ नहीं रहबै तऽ छठी मैया के गीत के गेतै? नहीं। या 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 के गेतै या, गीत? जा, जा, जा। हाँ। ई बात तऽ छै। अरे हमर कहे का मतलब ई छै हाँ। कि जतऽ 28 गोला छठि पबनी निकालतै, ओतऽ दूगो छिता और बढ़ि जेतै तऽ की भऽ गेलै? हाँ, भऽ जेतै। ओतऽ ई बात तऽ ओतऽ कलब छठि पबनी। तऽ चलल जाय। हाँ। चलल जाय। चलू, चलू, चलू ना तऽ। अच्छा चलू, सबके मिलकर नीप जुप दै छियै। हाँ, नीप आब नहि भेलै ई नीक वाला बात। आय सबके हिल मिल कऽ करबै तऽ कते नीक लगतै। आबि जेतै। आ भौजी के छाते हम फटक्का फोड़बै। अरे छुरछुरी आ फुलझड़ी। ये चैप जेबे तू। ए, चल, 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 यार। ये बहिन, हम निपबै, लाओ हम निपबै। पानि मे उलै छी। रुको, हमरो निपा दिअ, बुझला? हाँ। जते सुंदर अहाँ छी ना, अहाँके मुख कान है, ओते सुंदर कनि बना दिअ लेब के। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, सब भ जेतै आब। साइड में रह, करू अहाँ। हाँ। साथ में चौड़ा पट्टी वाली साथ में हमहूँ लेबै, लेबू तऽ ये केना केना लेबै है का? हाँ। केलवा के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके, केलवा के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके, हे करेल छठ बरातिया से झाके झुके, से करेली छठ बरातिया से झाके झुके। हम तो से पूछी बरथिया, बरथिया से किनका लागी, हम तो से पूछी बरथिया, बरथिया से केकरा लागी, हे करेलू छठ बरतिया से किनका लागी, हे करेलू छठ बरतिया से किनका लागी। हम रोजे स्वामी कहूँ ना वैसम स्वामी की उनके लागी, हे करेली छठ बरतिया से उनके लागी, हे करेली छठ बरतिया से उनके लागी। छठी मैया की जय, दीनानाथ की जय। छठी मैया जय जय। देख ली सब्सक्राइबर बाप अपने सब आय, हम सब केना हिल मिल के मतलब सब कोई घाट बनावे छै आय? तो नहीं तो अहूँ सबके कहै छी सब गोटे हिल मिल के छठी पावन करू, एक साथ मिलके घाट बनाओ, एक साथ मतलब पावन करू, तब ने नीक लगे छै यार। नहीं तो 10 कोई करबै में 2 कोई नहीं तो केहन लगतै, मुँह फुली में नीक लागत नहीं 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 ना। नहीं, नहीं। ताहि दुआरे सब गोटे हिल मिल के छठी पावन धूमधाम से मनाओ, एक साथ प्रेम से बोलू छठी मैया